आय आय कथी कहै छ बजते ना है जोरा में तऽ बेमारी धले नहीं कहले खाना कथी बनेबै बैठ कथी कहै खाना कथी बनाबै कते जाके तऽ हम बहिर छी जो ओते कैस के कहै छ अहीं कहलिए बैठा तऽ कथी कहला है जा ना जे खैबा से बना लिह कथी हम अपना मन से बना लिया जाकर फिर खिचड़ी बना के धऽ देब तऽ खिचड़ी बना के धऽ देबो तऽ केकरा पर दाँत पीसी छ आय गेदैया नहीं बजे तऽ नहीं बजे आ बजे बुढ़िया मौगी तऽ सीधा बाघ जकाँ घूम रही के जाइ छै बना के धऽ दे कुछो कुछ कहली ना तुम कुछ बना के धऽ देबे तऽ ठुसैत रहो सब प्राणी मिल कऽ मतलब की करने हवा खो एहि मौगी से हम नहि जीते छी घरमे 12 रंगके तरकारी पड़ल है आ तैयो ठोंठ पर चढ़ि के पूछैत रहते कथी बनैयो कथी करू नहि करू सब ई बुढ़वा मर्दाके बस आयल है बना ना दुलारू बना ना हम तऽ कुछो नहि कहबै हमरा कोन जरूरी हब दूगो रोटी मिलैए हमरा खा लै छी बस भऽ गेलै ओही पर छी भरि दिन टेटाइ हमरा 4 बेर के नहि चाही खोराकी जकरा चाही 4 बेर के चाय आ नाश्ता आ खाना से बनौते आ खौते साउस पिए ससुर गाजा देवर पिए छै भाई हमरा पिए हे हे कतऽ चलाइली रे आय आबै छी कनी भैया घर नहि नीक लगैए आई रे बा नहीं निक लगे हे कते बढ़िया घर दुआर पुतोह गरमा गरम कते बढ़िया दै हो पकौड़ी तरुआ उरा छानि के खाए के चाही आराम करे के चाही ते निकत जाइ छै भैया जेहन खोजली तेहन नहीं हमर पुतोह एकदम मकठी है हे मक्खी केना भऽ जेतै कते बढ़िया तऽ रहै हो तोहे सब छ मक्खी हर भाइयो ते नहीं मक्खा भैया हिन तऽ हमर बाते नहीं बुझै है हम नहीं बजबै छियै तऽ केना के हम घर में टिकू मन नहीं लगैए घर में मन नहीं लगे कहा दुन दुनू सास पुताऊ घर में तो हाँ ही करते जा दुनिया नहीं देखी से तोरो अभी आगे के चल हो काका आ, भैया ऊ बहरा से मात्र कान से ऊपर भेले भेले जा तोरा सबके रामा कटोला के जन तो हम सब किया न गेलियो उहे बात है लोक जेहन से बजे ना तही से सास पुतोह ऊपर के मने हंसै छी बोलै छी बाकी भीतरिया मने की छै आ नहीं है ने से हमरे हृदय जनैया कथी करै छियै देखै नहि छियै कथी करै छी से कैला ओना बर्तन के पटकी छी आय हरदम रहिया पीते लहरल हमरा लगे से बात हुई कथी करै नहीं किचन में कथी बनबै छियै अभी तक बर्तन नहीं धोइ छी अगर भूख लागि गेल तऽ वाह गैस आ वाह सब सामान बना के चाट हमरा ओते टाइम नहीं है आ नहीं तऽ मताई के कहियो के बना देता तब ठू सब संगे मिल के हे अते ऐंठ के नहीं बाजू बुझलियै ने हाँ बुझ गेली निकलू तऽ ऐसा बर्तन वाला किचन में गिरथा नहीं बना काम करे का कोई नहीं खाली भाषण छोड़ भाषण देवे लोल हम खाई सुक्ति गै सुक्ति रूपचंद देखै छी कोई सुनै है कान में बुझा कथी भऽ रहल है कि आना गेलियै दिमाग खराब है कथी भेलो कैला भी चिचियाइ छ मतार कहाँ गे हमरा नहीं था कतऽ गेलो मतार से ये दैया कोदार कहाँ कोदार ला था हमरा नहीं था कतऽ कोदार से कैला ओना बजै छ गै केना बजै छी हमसे आय ये दैया गै ठोर ठोर पर बड़ी केला पकी तोरा हम कैला पकाय ठोर पर बड़ी ला ना कोदार कम हवे जाइ छी तम पड़तै एगो आरि के हम कहै छौ ने हमरा नहीं था कतऽ से झूठो के दिमाग चटेने रहिए सभे मिल के हाँ दिमाग चटै छियो तोहर नहीं तोरा दिमाग में तऽ गू भरल हो तऽ कथी तोहर दिमाग चटतौ लोक गू भरल कहाँ दूना पागल सब एक रहती नहीं गोदाम तू हमरा किया ना गेलियै सब के कथी भऽ गेलै पागल इंसान कहीं के कनिया छ बस जर के धक पानी में पड़ल लगे बुन बुन हुआ कथी कोदार कहाँ छै कोदार ला बता कोदारो हम ही खोज कर दिए हिनका जुअन के बेटी कतऽ गेलै से यो दैया कैला जमे एना बजै छ जमे के भूत में जब लागि गेलो की हाँ हमरा के हुनका लागत लगतै हिनका लगतै हिनकर बेटी के जे काम काज नहीं करी ने तकरा भूत ऊपर चपही हमरा देखै छै अखन तो हाथ लागले है आ कोदार त रहरी भरल के सब खोज के दुआनी एको रति रे गोदानी एको रति रे गोदानी हम अपने जाइ छी लऽ अबै छी हँ कोदार लऽ कऽ सबके कटबै याओ कनी मौगी सब दिन जगह की कही के आबो पहिने हम देखा दै छी कथी कहू दीदी नहि दैया खाय लगी मौगी आ कहै छियै जे खाय ला दान पाग लेखा सोझे झपटैया झूठ नहि बजै छी दीदी अनकर केकरो बेटी है आगि नहि उठबै छी हम सचे कहै छी हे तू कहने छ ना तऽ पुतहु अपन सजा अपने भोगतै चुपरा कथी कहू दीदी न कहने कहने न चुप, चुप। हमर मन ओहन न बा हमर घरो वाला नहीं कुछ कहे नहीं हम ही कुछ कहे छियै आ मौगी के ठोर पर ठोर नहीं बैठे है कखन तो रूपचना कथू न कहे है बाग ओइ कोरिया के मौगी के कोचा में नुकायल रहे कथू नहीं कहिए ये दीदी कथी कहू कथी कह देने कथी नहीं मौगी की जाने गेलिए एक शब्द नहीं बात दे छाड़ा के वाह, अहाँ सब तऽ देखबे करै छियै दिन राति नहि माय। तऽ दशा करै हम गे कथी भेलौ कहै बा? छै कैला जा बैठल चल घरे केला जाउ घर कनी छी गाय नहि कहने छी रे केला कानब हमरा कथी के कमी हब दुख पड़ल हब हमरा से कानब आय अखन तऽ कहने नहि छलै काकी आय कहने छलैया तोहर घरवाली न देहो खाय लागी तेला कहने छलैया हाँ गाय हाँ तोहर घरवाली तू सब दुनू व्यक्ति जा छा सब नहिरा नहिरा मत मरा के लेने छा है एहन बातो नहीं बाजू काकी ते पर मतारी के दुख दै ह ते पर बजाई न हो किछो है काकी है के नहीं कि हमर माये कनी झनका है हमर घर वाले एकदम गाय जका शुद्ध है पूरे गाय जका शुद्ध है केना माय गाय अरे चुप गाय लगा सूद आय सरा परा लगा हुर के रे कर फुट्टा गे गे है ओना आग नहीं उठाबी ओना है काकी केना बजी देखियो रे कर फुट्टा नहीं सूझै हौ आय घर में नहीं रहै छै नहीं देखै छी कि हम सब देखै छियो कने देर में मिलान रहे दुनू के बड़ मिलान रहे काकी माय के आ हमरा घरवाली के दुनू के मिलान रहे आ मिनटे में दुनू के कथी होए है कोन चुट्टी काट ले दुनू के ऊ ओकरा से नहीं बजे ऊ ओकरा से नहीं बजे ये दीदी की कहू हम कह नहीं चाहै छियै कहबै तऽ एकरो बुरा लगतै एकरो नहीं नीक लगतै जे हमर तार हमर शिकायत करैया कह लही धऽ लही मौगी आ भीतरे भीतरे परसि के खा ले हमरा दुनू प्राणी के कहियो जे खाय लागी कहियो नहीं कहियो नहीं हड्डी छले भ गेल वो कनिका टन मनेले गे एके बेरी एते आगरी उठाबी माय गे हमरा बहू के शराब लगतो त आर हड्डी भ जेबे रूपचंद चुप लाज नहीं लगे यहाँ के कथी लाज लगते काकी नहीं हमर कह लेते धो लेते खा लेते पी लेते मामा तार के गलत सब बात गलत कच्चा तो गलत है। ई, हम सब गलत बहु पोछा है ये दीदी हाँ, बहु रे पोछा है। बहु नहीं पूर्णिमा के चांद हो बुझले बहु जे घर में अन्हारिया हर के बीर अन्हारिया के मचैने हो। अति छे तू अन्हारिया रात के तू अति छे तू हमरा देख सुझाई छे तोर पुर तू सुझाई हमरा से तोर हम देखने छी बनिया के छोड़ हमरा नहीं बजा रे बेटा रे नाइट के रहे ने ते एगो चॉकलेट अचरा में बांध के जे लाबी त खियायु तोरा में बिछाना खाली तर में है, धने रही तोरा काकी खाली ये बात बोल बोल के इमोशनल क क क हमरा हमरा घरवाली के देख नहीं चाही आई हम दुख तोरा नहीं महसूस होइया आय चल चल खा ले चल घरे चल नहीं जइबे महसूस होइया चल, तोरा पूरा बहू के बोली हमरा एको रति नहीं सुहाय हम नहीं जइबे गेला यहाँ अहाँके घर वाली तऽ की केलक तऽ मुँह घुमा के ओन्ने चलि गेला आ गेला काढ़े बुढ़िया तऽ छिपा में के भात फेंक देला जाओ ये काकी अहूँ बरती छी के ककरो घर के झगड़ा होए है त कनी सुलझा दिए पड़े कि औरो ओझरा दिए पड़े है ए हम ओझरिया दै छी कहाँ देना त ओझरिया नहीं दे चल न गे चल न रे जो ना झटबे करबन बेटा के अन पुतोह के एहन आदमी सब लग बैठबे त और लोहा लड़ाई करवा दे तू घर में हाँ चल ये न। हमें हम छी कहाँ देना ई किछु कहला जे खाना झगड़ा चूल्ही में झोंक देबा बुझले चल जो ऐसे हमर घर वाला भर भर दिन खेत में रहैया आ तू बौआइत रहै छै आँय आ घर में मौगी हमरा पेरैत रहैया तोरा तोरा ल तोरा ल कनिका दू दू चारि साल और हम बियाह नहीं केने रहिते तू हमरा चूल्ही में झोंक देने रहिते कि धनि के हमरा उ बहुए जे पोसने आ नहीं तऽ हम मरि गेल रहिती हाँ मतारी ना होया बहु पोसे मतारी के अथी से हेल बहु नहीं जेबे गाय रे कैला केकर मुंह देखे जाओ घर में आय गरल रह जो ना तो गरल तो तो गरले रहब की देखलिए देखली कि ने हाँ बहू के सिखा के पढ़ा के पठेनी है तो केना बुझाय अहाँके बहु होते सिखा के पढ़ा के निमन से पठेन तऽ आले हमरा बोलाब सिलियाब लेकिन हम नहीं जेबे दीदी हम नहीं जेबे नहीं खैलियो बोरे दूगो रोटी रहलियो देल के मंगी छमैक के नून में तेल धके इतना खैलियो बसिया रहलियो तऽ की करब जाना केनो सुधरिया के कह बुझा समझा के जहिया खैया पिया कथी करबा अपना घर के हम तऽ कहलियै मर्दावा के जे भिन भऽ जो हम बड़का हेबै तऽ खायब तऽ कहै नहि ओ भिन बूढ़ भऽ गेलै आब बोले कथी जब झरका आब बूढ़ में हाथ तोरो बुढ़वा मर्दावा न सनकल हूँ हाँ ये दीदी सुन कली मर्दावा का हमर बात करै है ओकर पुतोह है जे एगो दुलेरी बुझलियै मौगी मोहि लै है कि कथी कऽ लै है हमरो घरवला हमरा तरफ न है हे चल चल खा ले। ये दीदी ये ये कहै छी खा ले लगे मौगी जानती तऽ मारे हमरा झगड़ा कर छोड़ दी दीदी ना ना ना। कथी कहै छ कह न। कथी टंडेली कर छी रा? आय काम धंधा पर ध्यान देबी जे होबे कर टंडेली कर। कहाँ कतू टंडेली कर छी, कथी करे लाब न। तोरा से नहीं कुछो करबा के, कुछो नहीं करबा के तोरा से, हम अपने कर ले मतार के तो। अखन तऽ कहलक टंडेली करै छ, कुछो करबे नहीं करै छ, कहै छ कुछो करै छी तऽ कहै छ कुछो नहीं कर। नहीं कर, करे के जरूरी नहीं, हम ही काफी छी। ठीके, हम टंडेलिए करै छी। मतार के तो। My ओ जे काकी घरे भुकरै छल। कथी भेलै से? कथी भेलै क्या नहि गेलै, देह दुखाइ कि माथाके कोनो प्रॉब्लम, फेरो सब जइ गेलै कि कथी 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 बड़ बड़ हमरा कनिया दिया गारि पड़ै छलै, हमरा गारि पड़ै छलै। हाँ मार दे, मार दे हमरा दुनू प्राणी के। दुइये दिन पर हमरा सुखनी के माथा के बीमारी जगो बुझले। आज घरे जाइ छी तऽ कोई रे गुदाने हो, सब चहरले बोली बजे हो। तू आर तऽ चरले बोली बजै छ ने। हम चहरले बोली बजै छी। काम धंधा कम करै छ, खाली चरले बोली बजैत रहै छ। हाँ हम ही चहरले बोली बजै छी ने। निकाले से धऽ देबौ देख जी एक पसार। चलिया नहीं जो असगरते हम खेत में मारब काटब, असगरते कुछ करब सारे ये करती तोरा सबके कुछो नहीं देबौ। सुनो ना का दिए my वजह से कौन है से सर कौन है हैं खाली दोनों प्राणी के दुख देतो सब। कानते त चुप करा के घरे नहीं लेते। हम जाइ छी ने कैला 10 मिनट कोब कोदार ने बोकबे कन्हा पर आ बहु कत बोलू भरि खेत के तैम के एलिया माया करतौ। आर तोरा सबके बिल के पार आइलो। बिल के पार आयल कहानी केना हम कते करोड़पति रही। गोली अहाँ आइलियै ने कनिका हँसू ने, हम बातो करै छी। अहाँ आइलियै तखनी से हमरा मुंड कनिका सही भेल नहीं तहन ओहि घर में हमर बुढ़िया हमरा कते टेंशन देने से बाते छोड़ दियौ। कोन चेंज करू? केहन टेंशन, कथी के टेंशन भौजी? खाली खाही के टेंशन, खाली भरि दिन खाइ खाइ करत रही। हम जे बियाह कऽ के हमर बुढ़िया केना हड्डी रहै, अखनी तक कनिका गुद्दो चढ़ल है, एना करू ने बौआ। हाँ, उ तऽ है। गुद्दो चढ़ल है। आ एगो जुअन डाही कहै छी लड़का खोजि के बियाह कऽ दियौ, नहीं करे है, हमरा माथा पर तांडव करल। देखियौ तऽ चिकन है फोटो। ये बहुत सुंदर है भाभी है। बहुत सुंदर है ना? हाँ, हम मोबाइल के केकरो नहीं घीच अभी अते सुंदर, अहाँ घीच देलियै। बड़ बढ़िया घीच दिए, हमको घीच दू तो। यार, ये आ हमरा मोबाइल में पठा देब अथी में, छोटका मोबाइल में लू। भेल? हाँ। या तो से खींचू ना, तो से खींची तो चिकनो आबै छलै लू। देखो, हाँ। देखो, बौआ एहने चलि आब की कहियो काल। हे, एकरा चिकन से घीचू ना, पूरा देह एतै, अतै, अतै, हम एना रहै छी। हाँ, खींचू। सुखटी कथी भेल? हाँ? तोरी के कैला काना लगले, कथी भेल? नहीं बजाओ, हमरा नहीं बजाओ। तो तोरी कथी भेल बा से तक त नहीं बजाओ, नहीं बजाओ करे छ। बेटा भेल जवान, कहली पुतहु आयत घर में तो सुख होत, कुछो के सुख नहीं। सुखटी तो सुख के लागी कैला अते हैरान होइ छै? हैं तोरा दुनिया में कतौ सुख होवे वाला हो, अपनो घर में सुख होवे वाला हो। होते ये कतनो करबे मौगी के, कतनो करबे रूपचन के, तो अपना सबके नहीं होत, नहीं होत। कथी भेलु? तेना में नहीं भेलु, झगड़ा लड़ाई भेलु की? कखन तो नहीं मौगी गुदानी, कखन तो नहीं निम्न मुँह से बोले छी तो झरे के बजैया, हर बीरो मचे नहीं घर में। कखन तो चानी पर तेल धऽ देत, माथा कान कऽ देत, गोर दबा देत, कखन तो नहीं। दो तोरी के तो अपने सकर नहीं हो, ओहो सब के बात के लागी और दोसर के दुहर पाए के केला कने छ, कथी कथी लो कथी कहते? कोनो अनका देहार पायल छी आय, कुछो नहीं कहते। कुछो नहीं कहते, दिमाग खराब ये करै छै। डंगरू आका बेटा पुतोह अहाँके निमाहि देत हैं? और ये घर वाली न निमाहे, बेटा पुतोह लागी निमाहे छी, थरकी लागी। ये भौजी कैला एना बजै छी? कैला बजै छी? बड़ नीक हमरा। पुतोह छिपा में के भात छीन के फेंक देलक त निमन लगल। हाँ गे, छिपा में के भात छीन लेलको गे? नहीं ये कहाँ कुछो भेलिए। कैला छपाबै छा? बजाना जे कुछ कैसे से कहना घर वाला के। ये दीदी छोड़ दियो, अब ओते बात कहबै त उहो हमरा कहते जब अपने मन से बजै, छोड़े के बोली सुनबे कैलिए। है त हम झाड़ा के बात केला मानब गे? तो खाली कहना तोरा भात चिरल को कि काजू चिरल को से से एके दिन के है नहीं देखे छियै बाघ जकाँ भमोरि लितै तेना करै छलै से मौगी केना के रहबै घरमे हम भौजी कथी करी हमरा तऽ कुछो नहीं फुराइया भीनो जे होइयो तऽ ई तऽ कर नहीं सकते करिते करिते और हड्डी भऽ जेतै माउस गलऽ के बीमारी है एकरा भौजी खान पीन नहीं होतै तऽ मोटेबे नहीं करतै देह में के माउसे नहीं बढ़तै तऽ 2-3 साल में मरि जेतै तऽ हम केना भीन होबै भीन केला होब बेटा पुतोह के शासन में राखू अपना मुट्ठी में राखू काबू में राखू अपना जनिते तऽ हम काबू में रखबे करै छी हाटन डाटन देबे करै छी बेटा पुतोह के आ मान के चलू आब हमर बेटा पुतोह नीक रहतै हमर ई घरे वाली रहतै फटूस केना होतै से बोलू। घर वाला हमरा पक्ष में नहीं है कौन से ऊपरे गई सुखटी तो दिमाग के विशेष जोर दै छी बुझले छोट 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 बात लऽ कऽ भौजी ढाका नमरिया देतै चल तो अखन घरे चला देखै छियौ के भात रोटी तोरा छीनी हूँ हैं नहीं ओकरा हम घर से बिलगा देली तऽ फोन कहे के लागी चल चलि जाइ छी अहाँ तऽ खेतमे खेतमे रहै छी घरे जे देखबै कनि कहलियै या गैसके गोटी कनिटा छड़ा कहन आनि देतै तेते जोरसँ झरकल यऽ मुँहके बोल मुँहेमे रहि गेल चल ना चल ना हरदम खाली गैसे के गोटी खाइ छै तोरा बीमारी रही उखड़ ले भात रोटी के चलते खाना पीना के चलते गैस से छाती दुखाइत रहैया अगर चल ना अखन केना अखन ठीक छ ना ठीक के छी कैला ओना हुरपेटै छी अरे पेटै छियौ काज ना तोरा हम चल हे जाओ ना अने देना करू ना काजे हमरा जहर माहुर आनि दू खा के मरि जाए हम देह पर सबके पड़ि गेल छी भार तऽ हे डमरू बउआ ओ जाओ ना सलीन के दुकान में दवाई कीन देबै खुजल होते जाओ ना ये अहूँ रहै छी भौजी मजाक क्या करे मजाक हम नहीं कर जाओ ना सीरियस में दर्द में छोड़े ला है आ मुंगिए ला है हमरा सब लग सीरियस में कहै छी हाँ, जा जा ए ना झगड़ा कर हाँ अब जा अब जा समझबियौ भौजी खाली समझबियौ एकरा समझा देली जा हमरा घर दिसन जाबे नहीं करत रहै छी आगू में जाए हम अबै छी आइ। जा चल जा वीडियो बनाबै छी अहाँ पोज मारैत रहब की अच्छा बना एक्शन हवा अहाँ स्टाइल से मारैत रहब चिकन से हँसियौ ने छोड़ू ने ओ कनिका पागल है खींचू ना खींचू अच्छा खींची छी लू आँखुम से पोज दियौ ने रंगदार वाला सब ओहिपर गीत धऽ लेब अपने सम्राट छै रे दिया चल फरिया लेबै उठियौ ने आब खाली बैठे के पोज दियौ लो ओहिपर चढ़ू ने तऽ बूट देखाती अहाँके अब तऽ थर्ड क्लास कपड़ा लेकिन यूज कऽ लेब की चिकन सिनेमैटिक में खींच लै छी सार कते ई सब मजाक करे दुनू आ हमरा ओहि सबके लुइरे ना तऽ कथी करू नहीं तऽ हमहूँ एगो फोटो खिंचवा लीती हे आब ओतऽ जाउ गेट लग गेट लग चल के आओ स्लो मोशन के हीरो टाइप में आओ क्या बिल हाँ हाँ तमाशा लगवा तमाशा तमाशा लगवा ये बुझा कथी हम तमाशा लगेलिए कले ना बजी ई सब अभी तो अंदर आती उठ जाई कनिया कनिया कर न कर न बड़ नीक लग छै कथी डमरू के बाद पड़ल छै ए कथी है हैं कथी है कथी कथी है हैं जे करे से देखै छी हम पड़ै छु कथी देखै छ देखै एको रति लाज बीज लगे है आय ससुर लगतै हम सब वीडियो बनबै छल तऽ अपने आबि के ओला बैठल हिया लाज नहीं लागी ओकरा से बेटी पुतोह वीडियो बनबै तऽ ओतऽ चल जाइ छी उठ के ये है बेटी पुतोह के संस्कार हमरा ले बेसी संस्कार के बात नहीं करू अहाँ के बड़ संस्कार है तऽ कहला ने चुगली कर दे दोसर लोग के आय गए सुखती है नहीं बात चल कहला बजती ये मन होई करे के कह करबै करबै मूरी पर चल लू गोली मोबाइल जाओ हमर खुशी देखल नहीं जाए बुढ़वा बुढ़िया से बुझली बाद में यार के रील शूट करे अच्छा जाइ छी बाय बाय बाबूजी कल मिलेंगे रील्स बनाने के लिए दुनू दुनू भाई गेलै कोनो बात नहीं जखन जखन ई सब वीडियो बनातै तखन तखन हम टाइम पर पहुँच जेबै अखन जाइ छी कते बढ़िया लागै छलै आइ बुढ़बा हाँ हमरा घर दिसन से केला ही ही आइ अभी छ ए बौआ बाते हटा दे नहीं पूछे तोरा तोरा दूरा पर तोरा दूरा पर की ना फिल्म शूटिंग होइ छल फिल्म फिल्म कतऽ शूटिंग फिल्म होइ छलै पगला गेल छ पगला गेल छै काजू एके डंटा देबो की ना गुठी तेरे चल निकल ठान गेली बुढ़वा फिल्म तिल्म जो ना जो ना अपना दूरा पर देखिए फिल्म ए तू खिंचवा लिए गए पाखी बहुत दुखाइ है। बड़ दुखाइ ये। कथी कहै छी, हमर टेंशन के बिहोर देते। दवा दू ने ये। देखै छी आ बेटियो, बेटी टेढ़ भऽ कऽ चलि गेल। छौरी। हँ। ओ छौरिये थोड़ी हमरा गुदाने है। गुदानी। नहीं, नहीं, गुदानी है। कोई नहीं गुदानी। जेना जेना देखे कथी मम्मी के करबी? घर में जेना जेना करे है। हँ। देख। कथी भेलै? कथी भेलै? माथा दुखाइ। कथी होता? दुलरी, दुलरी। दुलरी। हाँ, रील्स बनबी छलियै खारे खारे, ताहि दुआरे। फोटो। हाँ, रोड पर स्टूडियो खुललै है रोड पर। गै तू कह दे छिकला मैं तो हम यो ना यार, तऽ मंच बनतै, प्रोग्राम होतै। हमरा देख के जर एक सुंदर भौका लेने छी ने, तऽ सब लोग हमरा से प्यार दुलार करतै। डा पड़ै बुढ़िया मुगिया, डा पड़ै। उठना, उठना, उठ। हम घर में अरे, घर में बैठो ना, बैठो ना बाबू। हर चीज में बड़ बीमारी है, आवाज में बीमारी नहीं है बाबू के। एना करू, मंदिर अगरे छी, चलू दुनू प्राण घर छोड़ दै छियै। अगर लू। कहिला गै सार दोसर रज ने है, चल। गे माय गे। जान जान माइल, जान जान ना। पुरली नाम धर। दुनू के हर अब तो सुंदर मुंह का भगवान देने है, सोशल मीडिया में नहीं आओ, केकरो जरा बाजू भुकू नहीं तो करू कथी, मर जाओ। हम कहै छी अहाँके मरि जाइ लए, से कहू तऽ। आँय सुन, अहाँके हम कते दुलार करै छी से कहू तऽ। हाँ हटू, बड़ दुलार कर छी। खाली कनका हम- गेट के ओइ काता चलि गेलै, तै लागी बुढ़िया तखन सब बजने है। तऽ बाजऽ दियौ, लेकिन मायसँ अहाँ मिल कऽ रहू। नहि। तऽ लोक सब कथी कहतै, सास पुतोहमे मिले नहि। तो हम मिल के रह चाहे छै, उ नहीं रह चाही। कुछो पूछा जाइ छै, जाने कल अपना मन से कथू कहै छी, माय कपड़ा खींच दू, हम खींच लेब ना। माय कहे अहाँ दिया बोलियो, कहे कथी कहै छी? हम कहै तऽ हमरा देह में कोरी फूट जतै, हम कहै तऽ हमरा देह में कोरी फूट अहाँ जतै। बाज का भोमरै छै हम मतलब अब भोमरै ला। हाँ देखियो, देह में होती भोमरा के निशान, आ हमरा कनका देख पीठी में के थप्पड़ बैठा दी मजाक के मजाक में। अहाँ मतलब होबे हुरकल, हुरकल छलियै। हमें हुरक सकबी, खाली अहाँ के माय नहीं हुरक सकिया। कते पूछे ऊ ऊ क के बाजी त ओकरा देह में दम नहीं है। हमरा जरे लड़े लागी ओकरा देह में दम चल अभी अपने आप, बुझलिए? बोलिए से नहीं होई, खाली सीना में सीना चल अभी रगड़े लागी, बोल केना का मार होय, केना का झोटा झोटी होय। आ तोर समाज के लोग के कह रुचन माँ के बहू हमरा मार लगा, रुचन माँ के बहू के हम भीन क देब से आस में। चलि जाउ, हम बाबे के पक्ष में चलि जाउ। बाप के पक्ष में जाओ। सब सुने भी। जाओ बाप के पक्ष में, तो हमरा बियाह क के ले लिया बाबे में तार के कांचरा धोके आ धोती तर में रहती। अहाँके बियाह कऽ के ले लिअ तऽ अहाँके हम अपना माय से झगड़ा करे लागी तऽ नहि ले हम लिअ। तो अहाँके माय से झगड़ा करे लागी नहीं अइली। अहाँके माय अपने हमरा जरे उनुस खोजित रहिए तऽ हम तऽ करब, उ करते तऽ हमहूँ करब। हमरो बाप माता कोनो ई नहीं कहने कि केकरो रग सही है बिना मतलब के। नहि सहब, लेकिन कनिका लत भऽ कऽ तऽ रहब ने हमर। हाँ तऽ लथे छी। अहाँ कहि दियौ माय के कि हमरा जरे चिकन से बिहेव करते, चिकन से बजते, तऽ हमहूँ चिकन से बजबै, चिकन से बिहेव करबै। बाबू एना फोन करी। हाँ तऽ कथी करी हम? चलू ना, उ दुनू सम्हरि जेतै तऽ हमहूँ सम्हरि जेबै ने। कोनो हम क्रिया खाने छी सम्हर के।